नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। आज भऽ रहल खेल देखबाक लेल शैक्षिक संस्था सब जनकपुर में आकस्मिक विदा देल गेल मुख्य प्रश्नसँ। नेपाल आ पाकिस्तान बीच क्रिकेट देखऽ लेल जनकपुर धाम उप महानगर शैक्षिक संस्था के आकस्मिक विदा देलक अछि। आइ दुपहर 3:15 बजे से शुरू भेल खेल देखबाक लेल विद्यार्थी सबके दुपहर 2 बजे जनकपुर धाम के सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय सबके विदा देल गेल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका के वरिष्ठ उप सचिव मेहीलाल यादव आज दुपहर 1 बजे आकस्मिक विदा देबऽ जिक्र केलनि। मुल्तान क्रिकेट स्टेडियम में नेपाल बुधदिन 3:15 बजे से पाकिस्तान प्रतिस्पर्धा कऽ रहल अछि। धनुषा में किछु समय से विद्युत ट्रांसफार्मर चोरी के घटना बढ़ल अछि। पछिला 24 घंटा में 2टा ट्रांसफार्मर चोरी भेल अछि। बीतल राति धनुषा के बटेसर गाउँपालिका वडा नंबर 5 शांतिपुर स्थित खेत में सिंचाई के लेल जड़ान कयल गेल 50 केवी के ट्रांसफार्मर चोरी भेल अछि। विद्युत प्राधिकरण महेंद्रनगर वितरण केंद्र के प्रमुख रोशन सिंह के अनुसार 11,000 वोल्ट के तार में शॉर्ट करा कऽ लाइन काटि कऽ अज्ञात व्यक्ति ट्रांसफार्मर चोरी केने छनि। अहिना सोम दिन मिथिला नगरपालिका 2 स्थित नकटा झीझ के हजरा चौक सँ 25 केवी के ट्रांसफार्मर सेहो चोरी भेल छल। जनता माध्यमिक विद्यालय में जडान कयल गेल ट्रांसफार्मर सेहो 11,000 वोल्ट में शॉर्ट करा कऽ लाइन कटैत चोरी कयल गेल वितरण केंद्र प्रमुख सिंह जानकारी देलनि। हिनकर अनुसार जनकपुर ढल्केवर सड़क खंड के कात में रहल ट्रांसफार्मर चोर तल नीचा गिरा कऽ क्वाइल चोरी केने अछि। गत भादो 7 गते राति में सेहो मिथिला नगरपालिका 5 स्थित विश्रामपुर में जड़ान कयल गेल खाने पानी के 25 केवी के ट्रांसफार्मर चोरी भेल छल। एहिसँ पहिने सेहो भिनसा सँ ट्रांसफार्मर चोरी के घटना सब भेलो पर प्रहरी चोर के नियंत्रण में लेबऽ खास्ते एप्रति चाइख नहि देने स्थानीय सब उपराग सुनौलनि। एम्हर धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी वेद प्रसाद गौतम ट्रांसफार्मर चोरी केने चोर टेक्निकल बात बुझनुक रहला सँ सहजे रूप में चोरी कऽ रहल जानकारी देलनि। तिनकर अनुसार चोर के खोजी कार्य अखन जारी रहल अछि तऽ अपने सब अनुसंधान नहि केने जेहन किछु नहि रहल अछि। एक गोटे के नियंत्रण में लऽ कऽ मुद्दा सेहो चलायल गेल आ दोसर चोर सबके खोजी अखन भऽ रहल तिनकर कहब अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बाख्रा पालन के लेल अनुदान में भ्रष्टाचार केने कहैत सप्तरी के बोदे वर्षाई नगरपालिका के मेयर आतेश कुमार सिंह आ नगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत घनश्याम यादव विरुद्ध भ्रष्टाचार मुद्दा दायर केलक अछि। प्रधानमंत्री कृषि आधुनिकीकरण परियोजना अंतर्गत बाख्रा व्यवसायी पॉकेट कार्यक्रम के लेल छुटियाल गेल रकम काजे नहि कऽ कऽ भुगतानी कयल गेल आरोप में हिनका सब विरुद्ध विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर कयल गेल अख्तियार जानकारी देलक अछि। बोदे वर्षाई नगरपालिका बखरा व्यवसायी पॉकेट कार्यक्रम के लेल वडा 6 फुलकाही के माँ जगदम्बा कृषक समूह संग समझौता केने छल, मुदा नकली बिल भरपाई कऽ आ झूठ बिल बना कऽ 14,71,921 रुपया नगरपालिका भुगतान केने अख्तियार दावी सेहो केलक अछि। मेयर यादव आ वडा नंबर 4 के तत्कालीन वडा अध्यक्ष रमानंद चौधरी आ तत्कालीन नगर कार्यपालिका सदस्य रहल श्री प्रसाद भगत स्थलगत अनुगमन क योजना के स्थिति नीक अइ गलत प्रतिवेदन देने आ वएह प्रतिवेदन के आधार में कृषक समूह के भुगतानी देल गेल अख्तियार जानकारी द्वारा देल गेल अछि। निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत घनश्याम यादव आ लेखापाल सरोज कुमार मंडल नकली बिल भरपाई के आधार में भुगतानी के टिप्पणी आदेश स्वीकृति करैत कृषक समूह के भुगतानी देने देखल गेल अख्तियार के प्रवक्ता भोला दाहाल जानकारी देलनि। अख्तियार नगरपालिका के पशु विकास अधिकृत अर्जुन प्रसाद यादव, माँ जगदम्बा कृषक समूह के अध्यक्ष राधेश्याम शाह आ कोषाध्यक्ष नीलम कुमारी शर्मा विरुद्ध सेहो भ्रष्टाचार मुद्दा दायर कयल गेल अछि। पाल्पा के रिप्तीकोट में चलि रहल जीप ऊपर पाथर गिरला सँ एहि में पड़ि कऽ 3 गोटे के मृत्यु भेल अछि। घटना में 8 गोटे घायल सेहो भेल छनि। गुल्मी के तमघास सँ बुटवल दिस जा रहल लू 1 ज 4600 नंबर के चलि रहल जीप पर ऊपर सँ भूस्खलन भेल संगे पाथर गिरला सँ तानसेन तमघास सहायक राजमार्ग के पाल्पा जोड़तेनाई में यह दुर्घटना भेल अछि। मृत्यु भेल में 2 गोटे पुरुष आ 1 गोटे महिला समेत रहल संगे हिनकर सबके अखन परिचय खुजल नहि सकल अछि। घायल सबके इलाजक लेल पाल्पाके तानसेन मिशन अस्पताल पठायल गेल प्रहरी जानकारी देने छनि। एहि वर्ष के जैनी पूर्णिमा, रक्षाबंधन आ गाय जात्रा पाबनि धर्मशास्त्र, संस्कृति आ परंपरा अनुसार या भादो 14 गते बृहस्पति दिने कर पर धर्मशास्त्र विद सब जोड़ देने छनि। एहि वर्ष के जनी पूर्णिमा, रक्षाबंधन आ गाय जात्रा पाबनि के विषय में भ्रामक टीका टिप्पणी आ प्रचार प्रसार भेला सँ जनमानस में भ्रम सृजना कर खोजल गेल कहैत नेपाल पंचायत निर्णायक विकास समिति आपत्ति जनौलक अछि। समिति धर्मशास्त्रीय आ पाबनि तिहार विशेषज्ञ सबके उपस्थिति में व्यापक छलफल कऽ कऽ शास्त्र के मर्म तथा विधान सबके राय मुताबिक निर्णय करैत स्वीकृति पंचांग में उल्लेखित भादो 14 गते बृहस्पति दिन ऋषि तर्पणी, रक्षाबंधन आ गाय जात्रा पाबनि मनाब धर्म, संस्कृति तथा परंपरा अनुकूल रहल कहैत उल्लेख कयल गेल अध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण अधिकारी जानकारी देलनि। आइ पूर्णिमा संगे भाद्रा सेहो रहल अछि। आइ राति 9:03 में भाद्रा समाप्त संगे दिन में रक्षाबंधन करऽ नहि मिलत तिनकर कहब रहल छल। राति में रक्षाबंधन करबाक परंपरा नहि रहला के कारण भादो 14 गते रक्षाबंधन, ऋषि तर्पणी एवं गाय जात्रा पाबनि मनाब शास्त्र सम्मत रहल समिति द्वारा निर्णय कयल गेल अछि। अखन धरि रक्षाबंधन तथा जनी पूर्णिमा के अलग अलग पर्व परंपरा समेत नहि रहल अछि। एके दिन कयल गेल संगे नेपाल के परंपरा सेहो इएह देखल गेल अछि। कोनो भ्रम में नहि पड़ कऽ पंचांग में उल्लेख भेल अनुसार बृहस्पति दिने उपाकर्म, ऋषि तर्पणी, रक्षाबंधन आदि श्रावणी पाबनि आ गाय जात्रा पाबनि मनाब समिति आइ जारी केने अपील में उल्लेख सेहो कयल गेल अछि। मंत्रिपरिषद 2077 पुस 20 गते स्वीकृति केने समिति के गठन आदेश अनुसार पाबनि तिहार आ तिथि मिति के निर्णय कर अधिकार अनुसार यह निर्णय केलक अछि। जनकपुर धाम आबऽ लागल बुद्ध एयर के विमान में समस्या देखल गेलाक बाद पुनः काठमाडौँ फिर्ता भेल अछि। नेकपा एमाले नेता सब चढ़ल बुद्ध एयर के जहाज जनकपुर विमानस्थल नजदीके पहुँचला सँ फेर काठमाडौँ फिर्ता कयल गेल अछि। सिरहा में होबऽ लागल सचिवालय बैसार में सहभागी हेबाक लेल वरिष्ठ उपाध्यक्ष ईश्वर पोखरेल, उपाध्यक्ष सब सुभाष नेमाङ, युवराज गेवाली, विष्णु पौडेल, अष्टलक्ष्मी साके, उप महासचिव प्रदीप गेवाली, विष्णु रिमाल, नेता अमृत बोहरा लगायत बुद्ध एयर के विमान में जनकपुर आबि रहल छलथि। मुदा जनकपुर विमानस्थल ऊपर के आकाश में पहुँचलाक बाद परिचारिका सँ किछु प्राविधिक समस्या के कारण जनकपुर में अवतरण होबऽ नहि सकल जानकारी करायल गेल छल। जाय के बाद जहाज काठमाडौँ पुनः फिर्ता भेल एमाले उपाध्यक्ष नेवाङ जानकारी देलनि। जहाज के ऑटो पायलट सिस्टम में प्राविधिक समस्या देखल गेलाक बाद पायलट जहाज के काठमाडौँ फिर्ता लऽ कऽ पहुँचल जानकारी देने छथि। अमेरिकी सहायता परियोजना मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी अंतर्गत के आयोजना सबके कार्यान्वयन समय आइ सँ गणना होबऽ लागल अछि। आइ के मिति सँ 5 वर्ष भीतर आयोजना सम्पन्न होबऽ जेहन कार्यान्वयन शुरू होबऽ लागल अछि। 5 वर्ष भीतर आयोजना सम्पन्न नहि भेल तऽ बाँकी लगानी नेपाल के देबऽ पड़त। एमसीसी मार्फत अमेरिका नेपाल में 50 करोड़ अमेरिकी डॉलर के अनुदान सहयोग देने अछि तऽ एहिमे नेपाल 13 करोड़ डॉलर समेत थप केलक अछि। ई सहयोग सँ काठमाडौँ के लप्सी फेदी सँ नुवाकोट के रात माटे तनहु के दमौली होइत बुटवल धरि 400 केवी क्षमता के विद्युतीय प्रसारण लाइन आ सब स्टेशन सबके निर्माण हैत। एहिना कपिल वस्तु के धान खोला सँ दाङ आ बाँके के शिव खोला धरि के सडक स्तोत्री हैत। एमसीसी बारे विवाद भऽ रहल प्रतिनिधि सभा 2078 साल के फागुन 15 गते 12 बुँदे व्याख्यात्मक घोषणा सहित एमसीसी के अनुमोदन केने छल। ई टिप्पणी के अमेरिका स्वीकार केने अइ कि नहि सम्बन्ध में अखन अधिक बहस समेत भऽ रहल अछि। काल्हिखन अमेरिकी दूतावास एकटा विज्ञप्ति निकालि कऽ व्याख्यात्मक घोषणा संग अमेरिकी सहमत रहल जानकारी देल गेल अछि। एहि बीच अमेरिकी मिलेनियम चैलेंज कॉरपोरेशन एमसीसी के उपाध्यक्ष कैमरून एस एल्फोर्ड नेपाल आयल छनि। कैमरून आइ अर्थ मंत्रालय में होबऽ लागल एमसीसी कार्यान्वयन के औपचारिक कार्यक्रम में सहभागी समेत भेल छनि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड एशिया कप क्रिकेट के लेल पाकिस्तान पहुँचल नेपाली क्रिकेट टोली के जीत के लेल शुभकामना देने छथि। बुध दिन बैसल पाकिस्तान में नेपाली टोली संग वर्चुअल बैसार में ओ जीत के शुभकामना व्यक्त केलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड प्रतियोगिता में नेपाल नीक नतीजा आनत विश्वास व्यक्त करैत खेल क्षेत्र के विकास आ खिलाड़ी के हितक लेल अपने हमेशा ध्यान दैत आयल जिक्र सेहो केलनि। बैसार में नेपाली टोली के कैप्टन रोहित पौडेल अपन टोली नीक तैयारी केने आ वएह अनुसार प्रतिस्पर्धा में प्रस्तुति हैत प्रधानमंत्री के जानकारी सेहो देने छलनि। प्रधानमंत्री के सचिवालय जानकारी देलक अछि त एशिया कप क्रिकेट में पहिल बेर सहभागिता भेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चांदी के दाम आइ सेहो बढ़ल अछि। आइ सोन के दाम तोला के 800 रुपैया आ चांदी 20 रुपैया सँ बढ़ल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। महासंघ के अनुसार आइ सोन के दाम तोला के 1,12,500 रहल त काल्हि सोन के दाम तोला के 600 रुपैया सँ बढ़ल छल। अहिना चांदी आइ तोला के 1,485 रुपैया में कारोबार भ रहल अछि। ई दाम अखन धरि के 20 रुपैया सँ बेसी महग देखल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लोक उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगैत छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।